है man of the match. 25 kilo के खस्सी। और एतऽ मिथिलांचल ब्लॉग्स आउट। मार दो छक्के, मार, आउट हेबे, आउट हेबे, मार हुमैच क, मार हुमैच क, जियो छक्का से मैच खत्म। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आइ छै दिन रवि के, 3:45 4 बजै छै। फोन आबि गेलैए जे क्रिकेट खेलाय लए आउ। सोमसँ शनि तक इंतजार करै छियै जे रवि दिन क्रिकेट मचा देबै। तऽ स्टेडियम जे छै हमर सबके, बुझलियै, खेत से हमर अङ्गना छै ने, ई भऽ गेल हमर घर, आ हैया पाछाँ छै बाड़ी, तऽ इम्हरे खेतमे छै। तऽ हमरा शॉर्टकट रास्ता पड़ै छै, हम देखा दै छी जे हम केना जाइ छियै। ई सामने छै ग्राउंड, हुआ जे खेत देखै छियै ओएह, लेकिन एहि दने छै कबछुआके गाछ, तऽ जेबै तऽ नानासँ भेँट भऽ जायत। ताहि दुआरे जे रस्ता छै से रस्ता देने जाइ छै। इहो अङ्गने अङ्गने रस्ता छै। ई घर सबमे आब लोक सब रहै नहि छै। बड़का बड़का यों यों टा ताला लटकल छै। सब गाममे तऽ आब इएह हाल छै, सबके बाहर जाय पड़ै छै कमाए खटाए लए। ई अहाँके अन्दरे अन्दर इंटरसिटी रास्ता भेल, बुझलियै। आइ हमरा नीन्दो नहि भेल है, तऽ कहलियै सवेरे हम पहुँच जेबै। देखै छियै 2टा नारियल गाछ छलै, 3टा सब कटा गेलै। हैया राखल है, एकटा हुआ छै। देखियौ कोनो कोनो प्लेयर सब एला है, किछु किछु नहि एला है। स्टेडियम में अहाँके लाइट के मात्रा फूले, सूर्य एकदम टाइट उगल है, आ तैयो रवि छै, नहि तऽ सब पहुँचबे करत खेला। देखियौ तऽ रौद, वाह। एकटा हुए बकरी चरा रहल छथि बालक। एम्हर देखियौ जे वज्र बेरोजगार से सबसँ पहिले आबि जायत। मतलब एहिमे सब नौकरी वाला सब है। हम नहि करै छी नौकरी, लेकिन ई सब नौकरी वाला सब। बकरी सब अहाँके स्टेडियम में देखा जायत। बाकी ठाम स्टेडियम में ई सब चीज नहि भेटै छै, अपने सब वाला स्टेडियम में छै जे बकरी तक भेट जायत अहाँके। मनीष गलत ग्रुप ज्वाइन केलक है। मनीष अहाँके टीम से बाहर कऽ देलक हैं? एकरे सब संगे बैसलहुँ हैं? छागर के मोल मोले करै छियै? कोन छागर के? दुर्गा पूजा लए अखने कीन लेबै। ई ए हाँ के दोस्त, ई छागर मोला रहल छी ने रे? वाह, नजारा एकदम गजारा आबि रहल है। मैच शुरू नहि भेलै, झूठे पहिले बजा लेलकै, ढहलेल छै। मनुख सब एलै ग्राउंड पर तऽ बकरी सब हटि गेलै। ई मनुख सबके देख कऽ बकरी खाली कऽ देलकै ग्राउंड। देखियौ सबटा बकरी जा रहल है आ मनुख सब धीरे धीरे प्रवेश कऽ रहल है। 2टा हुए उम्हरो आयल मनुख। छै रवि के भरपूर फायदा उठबै लए लाइट लगबेलियै हमसब। एकेटा हेवी लाइट लगवा देने छियै जे इजोत रहतै 3-4 घंटा आगू तक। रे बोका, लऽ जाओ बकरी सबके, चौका लगतो बकरी के पेट पर। हाँ चल भाग जल्दी, फील्डिंग लेबै ने, अपन ब्लॉगिंगो करब ने। हैया अजोध खिलाड़ी ने रे, अपना सब भारी बैटे छु खच्चर के। मैन ऑफ the series खस्सी हो वाला उजरका। हैया मोगली, मोगली अहाँके सेहो छै। देखियौ हैया दै छै किछु प्लेयर अहाँके मायूस। ई दोसर टीम के डगआउट। एकटा प्लेयर। मैच शुरू, पहिल बॉल, विकेट हवे पर उड़िया जाइ छै। पहिल बॉल हमरा हाथ में खेलने रहे, दोसर बॉल पहले बॉल हाथ में मारि देने रहे। वाह, बहुत बढ़िया डिफेंस वाला शॉट। दोसर ओवर प्रगति पर। ई बॉलर है रावलपिंडी एक्सप्रेस, बड़ तेज फेंकै छै, देखैत रहियौ। तैयो कट मारि देलकै छड़ा। बहुत बढ़िया बॉलिंग करैया ई। एकरा सब पोलाड पोलाड नाम राखि देने छै, पेट नेम। रनअप देखै छियै, 15 किलोमीटर चलि गेलै विकेट लगसँ। बाउंड्री हुए छै तऽ रन अपे लऽ लै छै। बॉल देखाइयो नहि पड़लै। फुटि गेलै, फुटि गेलै हौ। आँय देखिए, फेविक्विक मारि कऽ अनने हेतै घर पर से, फुटलाहे बॉल हेतै। ठीके फाटि गेलै। गिरधर लेब, ले राखि लिअ पॉकेटमे। खेले यहाँ घरमे बौआ प्लास्टिक बॉल, प्लास्टिक वाला बैटसँ। नया बॉल दहक हौ। चारिम ओवर प्रगति पर मलिंगा बॉलिंग कर रहल है। वाह, बहुत बढ़िया फील्डिंग। मैन ऑफ द अहाँके हम मैच देखबै छी, रुकू। हैया हैया मैन ऑफ the match. हँ, बड़के खस्सी देखबै, छोटका नहि। हैया हैया मैन ऑफ the match. 25 kilo के खस्सी है, 150 रुपया के मैच आ 25 किलो के खस्सी। मंगल बैसल छै, तंग नहि करै बेसी। आ ई सब अहाँके छोटका ट्रॉफी सब भेल, बेस्ट बॉलर, बेस्ट बेस्ट बैट्समैन सबके भेटतै। ई ओहि सबके भऽ गेल। इम्हर ई सब अहाँके मनोहर पोथी भऽ गेल, जे कम साफे गोबर जेना खेलतै ओकरा ओसवला छागर भेटतै, सबसँ खराब खिलाड़ीके। आ मैन ऑफ the match ओकरा बैसल है। 150 रुपयाके मैचमे देखै छियै पुरस्कारके एकदम भरमार छै। मैन ऑफ the match वएह लऽ सकैए। ई परमानेंट दर्शक छै हमर सबके कुकुर। आह आह, लोमड़ी जेना मुँह लगै छै। कते विकेट खसबै छह? कते रन भेलैया? 19 रन पाँचीम ओवर। वाह, ओपनिंग उतरबै आइ। लोमड़ी बातो सुनि सकै छी अपन टीमसँ। देखियौ, देखैत देरी ओंघरा गेल। दाँत काटैके सेहो कोशिश कऽ सकैए। दाँत देखाबी तऽ देखियौ दाँत। लास्ट ओवरके लास्ट बॉल। 29 टा रन भेलैए, आठिम ओवर छै, 8 ओवरके मैच छै। बॉल बीट, 8 ओवर समाप्त। सब आब छाहे देखियौ, या सब एक भावट समटलक। हँ, एकटा बैट हम लेबै। हँ, किछु नहि, ओ कोनो डीलिंगबाजी नहि। हमर सबके बैटिंग शुरू भऽ गेलै। वाह, दे छिपा देलकै पहिला बॉलमे। आइ देखियौ कते प्लेयर आयल छै, बहुते प्लेयर आयल छै, देखै छियै? हैया देखियौ, उम्हरो कते आदमी बैसल छै। हैया 150 ग्राम वाला प्लेयर की रे। हैया एकटा आओर 150 ग्राम वाला प्लेयर। हमर टीम के खाता खुजल कम से कम। हाँ, मैन ऑफ the match कतऽ गेलो रे? हौया छौ, बड़का खस्सी छै, 25 किलो के मैन ऑफ the match. हौया उजरा। आ बेस्ट बॉलर के हौया करिक्का। हाँ, भरोसा नहीं कर, तोरा पर के भरोसा करतो? आहा, बोल। और एतऽ मिथिलांचल ब्लॉग्स आउट। 6 रन चाही। मार दोस्त, छक्के मारि देता ने सन्नी। आइ टिकले छी रे। वाह, आइ डॉट पर डॉट देने मतलब छै मैच जिता के आवे ने। हाँ, जियो मैं आगे छोड़ देलकै रे बाप। 4 रन चाही जीतै ले, 2 ओवर बचल छै। मार दो, छक्के मार, आउट हेबे, आउट हेबे। मार हुमैच कऽ, मार हुमैच कऽ। जियो, छक्का से मैच खत्म, मैच जीत। नागेंद्र, बैट देखा दे बस। हाँ, आइ आइ तोरा आत्मविश्वास, आत्मविश्वास कहै छी, घातक छी। आ प्रैक्टिस कर, भऽ गेलै, मैच खत्म कर। मैच जीत गेलै, पाइ ले, स्नैक्स मंगो। एते प्लेयर आयल छै बाबा जे भोजमे, आब भोजमे ने दरवाजा पर बैसल। यौ मनीष, मनीष, भोज पर दरवाजामे नहि बैसल रहै छै सब, जे आब बीजो हैत आ जायत खाय लए। तहिना हैया दलित रहा हुए, एकरा दलित रहा नामे फेमस कऽ दै के। हैया हैया 100 125।